कथी सब बाजै छी एना नहीं हो सके है। नहीं नहीं झूठे के अंटे संटे बाजै छी रॉन्ग नंबर है ये मां ये देखियो कथी कहां बाजे रॉन्ग नंबर से। हेलो हां हां बोलू ना या कथी। हां हम पीपी के my बोलै छी। My कथी कही है कथी या के सही बात है यार। हम कहै छी रॉन्ग नंबर है बुझाय नहीं ये गदया गदया के पड़ गेली गए गदया my गई फैक्ट्री में आगिया लगल उ बेटा बा आ माई रे गेलऊ गे। रे बेटा रे बेटा कन्या कन्या केना काजी लगी गदा माई गदया गदया ये किन बनी की भेल ये बेटा अपना नहीं रहल के कहलक ई बात। ये फोन ये चलैया कंपनी से कह चलैया एक ने बेटा मर गेलै ये। अब केना रहबै केना रहबै गदया गे। कथी भेलै काकी कहिया करै छी अहाँ सब। करिया करिया एक एगो बेटा कोइक दे भगवान वो बेटा कहू त कहने जाय लगे मगले गैया बेटा मर गेलै ये केना कहियै ये हमर बेटा मर गेलै पढ़ाई के नहीं भगवान एते निर्दय नहीं भ सकी सारा भाव ने बियाह करल के के साल भर बियाह के नहीं चलैया भेल के के नसीब लगायल हमरा बेटा का सोध का खा गेलो। कनिया के बेटा के फोन करियो ना फोन लगाब ना हो के कुलो लिखल नाम गई के ना दुनिया के लाओ विदात। हां हेलो लवली के दीदी बोली से। हां जनी लवली के लवली घरे रउनी गए के नाम ना बेटा के से मर गेल कथी हे भगवान। या बोक कैला फोन या आबै छी हम जल्दी आबै छी चल लेलिया आबै छी या कटका कहल के चाउगा टोल भैया बेचारा पर कथी बीती होते लवली पर के निर्दयी भगवान। सबटा ये कुलचनी ई कबर जरिया हमरा बेटा के सोध गेल ये के गो बेटा रहे दुलरिया एकरा दे के नरको बेटा पास ए काकी एकर कोन गलती से रहे ना कहि से हम तावे नहीं देखबे तावे नहीं रहबै हम झूठ बात है। अरे देखबे की अब त पड़ गेलै हमर बेटा चल के के विश्वास कर गए हमरा घर पर बात तोरा खाइल भेलो गे। काकी के ना एकर कोन गलती है से है ना कहि से कनिया के नहीं तो नहीं बुझबै एकरे सबटा खाइल है हमर बेटा चाइना गेली तैना ओकरा हम कथी के लिए ए कथी के लिए या 10 बरिस से ओहि कंपनी ने काम करैया त का कुछ होइया आई कमे दिना बियाह के भेलैया कतौ एना भ जाइए दादी सबटा एकर करम के नहीं हमरा बेटा के सोध का खा के चाट के ये जल्दी से चूड़ी लाठी पर से नूर दो। हम नहीं पढ़बै हम नहीं पढ़बै अपना पे संभाल गेल लवली हम कभी करबे जकर किस्मत में जे होए से होए। हम नहीं विश्वास करबो हमने कुछ करो नहीं विश्वास नहीं करबे त कथी जाय हमर बेटा चार्ज के दोहनबाजी क लेलकै। जल्दी से चल अब जल्दी दो ये से कहले से तो अगर सबटा खेल भेलो तो हमरा बेटा के कहा गेले जल्दी से चला कटिया। मैं आज तीर से करू ये समय में एक बात नहीं कम केकरा कहबै केकरा कहबै सुने जे नियम से तो करी पड़तो के भाई आदमी चल जाए तो करी पड़े। ना नहीं कर कर केना न करबा ए कर में नसीब में लिखल विधवा बाबा के हमर बेटा कहियो ना नहीं भाई हम नहीं करबै भाई ओहिना नहीं करबो कथी करबी बहिन करेजा के टुकड़ा गेला आ तो मुँह चियारे छे तोरा तो बाद में देख लेबो अपना नसीब का बात चला चला जो गए तो नसीब का पार चलेगा मोने नहीं नहीं मरल है हमर घर वाला हमर घर वाला नहीं मरल है जो झूठ बजे शौक सिंगारो न अब कुछ नहीं कर सकबे चलो सिंगार से तो बैठ के ला गेल भगवान के ताकू चले से तोर सब सिंगार लूट के ला गेल गए हमर बात मानो तो जाओगे चल घर चल घर चल चल चले निकल जा तो दे दे हमरा बदला पड़ चल बदल दिया कनिया एते नहीं काने पड़ी रही त कान कान के बेचारी सुखा गेले हड्डी सब निकल गेले खैबा पीवा से नहीं होतो आय मर गेल छी अब उ चल गेल हम ना ए या तो लोल बेला से हमर बेटा आयत गए आय हमरा बेटा के तो सोति के खा गेले अब जो हमरा सबके खाइला दे काम काज कर काकी नहीं करियो ने ना के बेचारी के घर वाला मर गेल यहां हौसला बेचारी के घर वाला की मरतै ई त हमर कोई के जानवर सुन क देला तेहन सुडा घर के कोई के भ गेलै है उठले के उठले तो जल्दी से काम काज कर जे होई हमसे अहाँ ठीक नहीं करी से नहीं करे पड़ी कनिया के हौसला दी है जाओ निया हौसला दै छियै शुरुआत में त देलियै हौसला जे हमर बेटा के चाटि गेलै अब सबूर बनने छी अब एकरा नहीं छोड़बै यार नौकर बन के काम कर जना हमर सुगा उड़लै तहिना तोरो उड़ा के हम सांस ले हे भगवान क्या नहीं गेलै हमर बहिन केना रही होतै क्या निर्दयी है भगवान जे ओकरा एहन जवानी में एते दुख दऽ देलकै जिंदगी भर बेचारा दुखे में रहतै करिया वाली ओनी चल गेलै अब बाबू माये उठू ना बाबू बाबू उठू ना माये कथी भेलै गे कथी भेलै देखलै सब निर्लज्जिया के चलते ये कर मुंह हुआ शुभ है हमर घर वाला के खोद के खा जेबे पहिले उठाउ ना अपना के ठेले हमरा के नहीं छोड़बे उठू ना ये कहै छी अहाँ के चश्मा लगायल करू ये से एकरा मुंह दिस नहीं ताकू कुलक्षणी के जहिया मुंह देख के उठै छी तहिया हमरा कुछ ने कुछ टोना भ जाइया मारू ने एकरा भगाउ ना घर से ओहि दिना एकरे मुंह देख के हम उठली ओहि दिना टायर गाड़ी से ठोकर लागि जाइत हमरा बजर खसल धऽ के कुलक्षणी के अपन साँइ के चाटि गेल हमरा साँइ के देखऽ नहीं चाहैया यै मारि के खा जाय तो तेहन लक्ष्मी घर में है जहिया अयलै तहिया कहले लक्ष्मी है लेकिन नहीं ई तऽ कुलक्ष्मी भऽ गेल एकरा छोड़ऽ के नहीं है कोनो उपाय लगाउ अहाँ हमरा पीठ पर रहू मार पीट के घर से बैल अबै छी अच्छा उतलू नहीं तऽ हमर घर के सोचि ले आय हाय तोरा की मतलब है आय घर से निकाल निकाल हमरा घर से तो कथी तू केले हा तो अपन साँइ के खैले हमरा साँइ के खैले घर से निकाल बढ़ल झटिया तोरा नहीं हम छोड़ा वाला निकाल निकाल हमरा घर से हमरा घर से निकाल हम नहीं आब देख सकै छी आय देखे हर मुंह तोहर तोहर मुंह देख के लोग के जतरा खराब भ जाई तोर टोला पड़ोसा सब कहैया तो निकाल तो जाय अपना बाप लग जो बाप लग जो बाप लग निकाल ले तो निकाल ले माया के हम केना तो गेले आगे ठीक नहीं बजले भगवान देखी पर वाला के ए जानै छियै ना निकल निकल तो निकल ले खा जबौ हम हमरा नै चिन्है छै हमरा नै चिन्है छै निकल तो हम कतऽ जाने भाई न बाबू कतऽ बहिन हौ ना सीथ धोवाला आयल रहौ तकरा घर पर जो तकरा घर पर जो बियाह कऽ के घर में आयल छियै भाई तऽ बियाह कऽ के आयल छै तऽ हमरो सबके चाटि जेबे तो कैला निकल तो निकल तो गे माय गे पूरा गुआ गे माय गे बाबू लवली गे गे माय गे गे के अनागत बना लेने गे लवली के केला पागल के भेज देने छे गे कथी भेलो कैला आइले तू कथी भेलो हमरा घर से निकाल देलकै के तोर सास हे भगवान एक तो एकर घर वाला नहीं ते बस घर भी न भगे तू चुप तू चिंता नहीं कर तोर दीदी हम अखन जिंदा हम माई बाबू नहीं त घरी भगेले तू अतै रह तू जिंदगी भर अतै रह तोरा ककरो जरूरत नहीं हम छियौ ना चुप खेनी सही आदमी सब है पागल आदमी सब ओकरा कहियो नीक नहीं होतै कोटी फुटतै ओकरा तू कोने छै कैला आय तोरा कोन चीज के दुख हो घर वाला मर गेलो किस्मत में लिखाल छलो लेकिन तू अखन जवाने छे बुझले तू चिंता नहीं कर तोरा दोसर बढ़िया लड़का खोज के हम बियाह कर देबो तोरा घर बसा देबो चिंता नहीं कर तू नहीं हम बियाह नहीं करबो कोन ठीक हमर घर वाला जिंदे होते नहीं हम जिंदे मर गेल तोर घर वाला कैला नहीं भरम से नहीं निकलै छै गे जिंदगी बर्बाद भ जेतौ बात बुझ ना दोसर बियाह क ले नहीं हम नहीं करबै गे जाबे लाश ओकर नहीं देखबै ताबे नहीं लाश कथी तोरा कुछो नहीं भेटतौ ओकर ओइ साइड में देखी केना भ गेलै छोड़ा के काम करे न मने नहीं लगी गोर लगै छी भौजी ये पीपी छियै हां गे माय अहाँ दिया कहै छलियै मरि गेलै आगि लागि गेलै फैक्ट्री में बुझियो ने 1 लाख के हम मरे गेल छलियै कथी कहू भौजी हम 1 साल तक ला कोमा में छलियै केनाहितो के भगवान दया से हम ठीक भ गेलियै भने ठीक भ गेलियै अहाँ के देख के हमरा बड खुशी लागल लवली त ठीक है ने लवली दिया कथी कहू लवली बिचारी जिंदा लाश बन गेली लाश की अहाँ के माय बाप बुढ़िया माय पीट के नहिरा भगा देलकै अपन दीदी वया बजाओ लवली ल और my बाप हमरा कैला केलकै लवली के आबऽ तक ल विश्वास छलियै अहाँ जिंदे से अहाँ ओकरा रहलो अभी हम पतियेबे नहि करै छलियै से अहाँ मरि गेल छी लेकिन बिचारी के आस लेकिन ठीक छलियै जाउ लवली ल कहिना है पूरा हैं बेटा रे बेटा रे बेटा हट रे बेटा रे बेटा रे तू रे तो जीवते छे रे बे हां तोरा सब के लागे हम मर गेल छो घर बुझले रे अरे बेटा हट रे सुगा रे रे तोरा खातिर हम कथी नहीं केलियो जखने सुनलिए त बाप करे रे कदाती लोगो हट ई झूठ बात हमरा नहीं सुना बुझले रे ई सब कैला बहाना सुनबे छै हमरा ला बौआ रे हे तू आबि गेला ओइसे बड़का खुशी कुछो नहीं दे बौआ हे बुझले कथी के खुशी तोरा त हम मर जेते तब तोरा खुशी रहता बुझले त सबके घर में नहीं रे बेटा कथी हम मर गेल मर जेती हां त हमर घर वाली तू सब जिंदे मार देत हां घर में रे बेटा एहन बात नहीं बाल एहन बात नहीं बोल के तोरा एहन बात कहल के बौआ रे हमरा सब कुछ मालूम पड़ गेल बुझली ने क्या कहल को तोरा हैं हम तो बड़ प्यार से रखलिए बड़ मन से बुझलिए तू कते प्यार केली आ नहीं केली से हमरा सब मालूम पड़ गेलै रे बेटा रे मना नहीं कर रे बेटा यानी जा तोरा सब के हमारा राखी कथी देखा बेटा रे कथी देखा रे बेटा रे रे बेटा रे तो केना बच गेले हम केना बचले ले बचले तो सब कोन चिंता हो तो पैसा चाहिए ले ओए बेग पैसा ले राख ले नहीं नहीं पैसा नहीं चाहिए हमरा बेटा चाहिए तोहर से बढ़ के पाई नहीं छे हमरा से बढ़ के पाई कथी है तू त बियाह कोन चला में मर जेत ले त ले आई के बात बुझा तोहर बेटा मर गेल नहीं रे बुआ एहन बात नहीं हम जाय छै अपना घरे वाली लड़ हमें छोड़ा त रे बेटा रे सब आगे कान के घर में तेल टंकी भरल छे भगवा बेर में यहूं कहलिए जे भगा दैया सुबह तब ना भगलिए बिल का की जाने के लिए जे बेटा अमर जिंदा चलू ना ओकरा दीदी लग में जाके माफी मांगि लेब नहीं त टोलबैया पड़ोसिया सब नहीं कहि देलकै ओकरा फूलो फेनु कोन है लवली केला कोनी छी ए भगवान जे भेले से भेले हम कथी कहै छी हां अखनो बियाह कर लो कोन उमेर भेल अहाँ के समझबी नहीं छी हम कथी समझाम तो समझाते समझाते थाकि गेलिए नहीं माने अपन जिंदगी बर्बाद। हां मेजमान सारू फैक्ट्री में आग लग गेल छलै पूरा बेहोश छलै बात केना जी गेलै कोइ छलै मरि गेलै आदमी और हॉस्पिटल में भरना केलकै हमरा। अहाँ सब देखियौ के हालत केहन भेल छै एक साल तक ला कोमा में चलिए हम। ये हमर बहन के विश्वास छलै कि एकर घर वाला नहीं मरल है देखिए एकर विश्वास से ही जी विश्वास एकरा एंगल के चला है चला कथि कनी आप कथि करैलिए आइ निकाल जाओ हाथ से। जखन हमर बहन के दूध खोलल छलै तखन आसु धक्का मार के घर से निकाल देली अखन कथि ले आयल छियै आइ निर्लज्ज छी लाज नहीं भैया आब नहीं जा तुम निकल हाथ से जाओ हाथ से। तू एक कथि कैला लगा ए त भागता सारुआ मारल के नाम सुनल कदा बाप के पट पट दाती ल नहीं तू तो हमरा लागी बन गेल छ हमरा बहुत दशा केलकै my बाप कनिया ये माफ कदा गोर लगै छी अभी कथि माफी मांगै छी आइ जखन दशा केली तखन सोचलिए कि अहू एकटा महिला छियै ओकरा पर की बीतल ओकर त घर वाला नहीं है आइ ओ जिंदगी केना बीतेतै हमर बात कर कर नै बुझलिए कनिया हे तोरा के बेटे दे लाल जूता वाले के मार ना ले अहाँ सब ने बूढ़ वृद्धा के नाम पर कलंक छियै बेटा ये my छियै हम कनि सिखाबियौ एकरा मूर्खा कथि my छियै आइ अहाँ सब हमर बहिन के कुलक्षण कहै छली ना देखियौ आइ हमर बहिन के विश्वास पर अटूट विश्वास पर अहाँ के बेटा जी कहले बुझलियै नहीं नहीं यहाँ के बहिन तो लक्ष्मी है हमरा घर के रे बेटा रे रे बड़का गलती के लिए गोर लगे छी दुनू पराती के ये कनिया हे चुप अहाँ सब चुप हम सब के बात बुझ गेलियै कतबो करतै ओकर बेटा बेटे रहतै है ना कत दिन अहाँ रखबै हम रखबै उ गलती करने है गलती दुनू प्राणी कहने है अब त मानी ना गलती केने छी ना अहाँ सब पछतावा भरल त आब की करबै जाय दियौ बेटा के मरने हमरा सबके पगला गेली दिमाग अहाँ के त ई सोचे के चाही बेटा मरले त कम से कम हमरा ला पुतहु त है ना पुतहु के छोड़ के गेलै बड़का बात कहै छियै कनिया ये ये गोर लगै छियौ तोरा गोर लगै छियौ नहीं नहीं हम पापा हमरा नहीं जराउ हम जाइला तैयार छी लेकिन हमरा पाप नहीं चढ़ाव गोर लागे बेटी ये बेटी तो छै हमर घर के लक्ष्मी छै।